हे जो की भेल? भोर भोर भऽ गेलै, भोर भऽ गेलै। आ सबके बहु अहाँ देलहुँ ब्रह्म बाबा, हम किया छिछियाई छियो। एलै हन दिवाली मन होइया पढ़ू गरी, एलै हन दिवाली मन होइया पढ़ू गरी। हमर सैया जी 9 बजे तक सूतल छै, सूतल छै। हमर किस्मत लागैया फूटल छै, हमर किस्मत लागैया फूटल छै। दिवाली के टाइम है, केकर घर में सर सफाई भेलै? सब कोई मिल मिल के कर लेलकै अपन घर के सर सफाई, लेकिन हमारी मनसा क्या कोनो फरके नहीं पड़े है। देखी तो रौद उगले मुंह पर रौद जाए तो यो नून टूटे है, तो यो टूटे है एकर नीन। आय बजर खसुआ कहीं के नहीं तन केना घोड़ा बेच के सुतल है भैंस के जिका टांग हाथ फैला के। ये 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 उठू ना। हे भगवान, लोग सब उठ के कत से कत गेले। भोर के 9 बज रहल है, से मर्दवा अखन तक सुतले है। ये उठू ना। ये ये म्या गए म्या गई म्या। अरे बजर खसुआ कोर फुट्टा लखवा वाला, तोरा हम बीमारी धरा दूं। ये नहीं उठबे। उठो ना उठो ना उठो ना। के my के my अनेक के बजर खसुआ के उठबा जाओ तो हमरे मारू। आ शांति बूटी के असर अभी तक नहीं उतरल। हम रुको रुको, बढ़िया जी का हम असर उतारे छी, नशा अखन तक हम तोड़े छी। रुको रुको। हे जो ले। हाँ की भेल? भोर भोर भऽ गेलै, भोर भऽ गेलै, भोर भऽ गेलै, भोर भऽ गेलै। भोर भऽ गेलै कथी? आँय लोक सब कतऽ से कतऽ गेलै, ई एते रौद उगि गेलै आ कहै छी भोर भऽ गेलै, भोर भऽ गेलै। आँय हाँ देखा लाइब। ओ रौद उगि गेलै, रौद उगि गेलै। देखा रौद उगि गेलै, रौद उगि गेलै। केने अहाँ जाओ जाओ, एक दिन पानि लऽ के जाओ। रे तू पानि किया गेला हमरा मुँह पर? हाय एते जोर से झोकला नाको में चल जेतै। हाय तोरा के कहलको एते जोर से झोकला पानि के? तो हम उठैली प्यार से त किया ने उठली, किया ने उठली? आँय मोगिया तू त कहियो हमरा मारि देबे, मारि देबे आने जमा अफुआ के। हां मर जो ना, मर जा। सब कोई दुनू प्राणी मिल मिल के अपन घर के सर सफाई कर लेलकै। दिवाली के लऽ के एते खुश है कि दिवाली आबि गेलै, सर सफाई करै छी, लेकिन तोरा कोनो फरके नहि पड़ै ने बजर खसुआ मर्दवा। आँय अकेले हम लागल रहो घर में, कहिया तक सर सफाई करबै हम? बुझह बुझह कहाँ ना? देख तू अपन सर सफाई कर जा त कर ना। अच्छा हमरा एमे क्या शामिल करे? हम घर के नौकर, अहाँ के घर नहीं। आँय भिजा देलक भोरे भोरे। मोर के झाड़ू लगा तोरा झाड़ि दी, झाड़ू लगा झाड़ि झाड़ू। की लेबही? पान लगा या बाल्टी में नहीं तो वो पत्ता लगा हम पोइ देब, कहि दै छियै। जाओ देखक सबटा काम हम अकेले कहाँ ना करू। बजर खसुआ भरि भरि दिन सुतल रहत, सुतल रहत। मार बहनी धकै हन घर वाला के, हमर त किस्मते फूटल छल कि तोरा सन के घर वाला मिल गेल हमरा। चल चल छोड़ियो छोड़ियो तोरा हम तोरा छोड़। हां सब सब के जे छै से घर दुआर साफ सुथरा भेल। हां हमर घर दुआर जे छै से ओनाही अखन पड़ल य। हम ठीका लेन छियै तोरे घर साफ करे के लाठी हम कोइ देबो। हां एक तरफ जे छै से बिहार में दारू बंद कऽ देलकै सरकार, आ ई टटीबा कतऽ से जे छै से नहि दारू पी के आबि जाइया, कतऽ से एकरा मिल जाइ छै से नहि जाय। कतऽ से तोरा बाप कैसे पिए छै, अपना पैसा के पिए छै। देख लबर लबर नहीं कर, 20 रुपया दे। जैसे 20 रुपया तोरा 20 रुपया डंडा सब तोड़ के रख देबो। ई घर द्वार हम साफ करू कि तोरा हम सफाई सुथरा करियो? जबरदस्त नहीं केकर घर द्वार ने साफ सुथरा भेलै दीपावली के समय मेरे टटीबा? कोई इज्जत नहीं। कथी जो सबके बहु अहाँ देलहुँ ब्रह्म बाबा, हम किया छिछियाई छियो। सबके बहु अहाँ देलहुँ ब्रह्म बाबा, हम छिछियाई छियो गाँवे गाँवे राने बने गाँवे गाँवे राने बने हम किया बिन बिनाई छियो सबके बहु अहाँ देलहुँ बारहम बाबा हम किया छिछियाई छियो सबके बहु अहाँ देलहुँ बारहम बाबा। बुझियौ आँय कते खोजे छा सबके बियाह हम करा देलियै आ से हम अपने बौला छिछिया रहली हन आँय आ कतौ जे है जोगारो नहीं लगै है आ कोनो फटलो पुरान नहीं भेटेगा साड़ी हम करती। लेकिन एकटा जजमान जे है चुनापुर में बसै छथुन ओ कहलखुन कि हमर साली जे है कुमारे है जे यहाँ आउ आ देखा सुनी कऽ कऽ आ चट्टे जे है विवाह जे है अहाँके करवा देब। ताहि दुआरे जे है ओतऽ चललहुँ हन चुनापुर। आइयो छठि दिवाली के समय है आ लोग सब अपन अपन बहू के लऽ कऽ जायत घाट बाट पर छुरछुरी छोड़त मिरचाइया फटक्का फोड़त आँय चॉकलेट बम फोड़त आलू बम फोड़त आ हम जे सबके मुँह मुलुर मुलुर तकबै आँय। हमरो शौक है जब बहू रहित तऽ दुनू आदमी जे है हाथ में हाथ जोड़ि कऽ आ घाट बाट पर जा कऽ आ दीनानाथ के सामने में छुरछुरी फटक्का छोड़तियै मिरचाइया फटक्का फोड़तियै। ताहि दुआरे जा रहलियै हन देखा सुनी कऽ कऽ चुनापुर में आ चट्टे जे है दिन दऽ कऽ आ हाथ अपन पीला कऽ लेबै। आ ई जे देख रहलियै हन जट्टा वाला टीकी बियाह होतै आ चट दही कटा लेबै। लोक सब अपन नाक कान कटाबै है लेकिन हम जे है टिकिए अपन कटा लेब टिकिए कटा लेब। बड़ लेट भऽ गेलै। बुझाक तऽ कते घर में कचरा साफ सुथरा करैत करैत तंग तबाह भऽ गेलहुँ तंग तबाह भऽ गेलहुँ। बुझा कते घर में से कचरा निकललै देखा देखै छ ओ तऽ शुक्र करब कि दिवाली चलि आबै साल में एक बेर से कचरा बचरा साफ भऽ जाइ कन नहीं तऽ ई सब सबटा कचरा रहिता घरे में। ये भेल ये भऽ गेलै ये बाप रे बाप भऽ गेल तऽ इकलू ना निपैत निपैत परेशान भऽ गेलियै। की भेल? हाथ गोर दुखाए लगल से अलगे। देखियो देखियो पोतना के हाल ई जब पोतना आते घसा गेलै तो सोचियो तो हमर हाथ गोर कते दुखाइत तऽ डाँड़ दुखाए लगल हमर। एना करै छियै एहि पोतना के चेंज कर दै छी एकरा हम फेंक दै छी किया। हाँ हाँ ए क्या सर क्या जानमान फेंकला मुंह पर रे के देख सुन के कोनो काम कैल कर। अब ले तू हमरे जका बुझे छी गे सस्या के पानी झोंक देलिए त सबके झोंक दे भाई। हां अब देखी पंडित जी बांस के रहले का गलती से फेंका गेलिए गलती से फेंका गेलिए। रे जा रे बे शर्मा निकल घर से बाहर निकल आ सतोना पुरखा के उठाबै छियो बैठाबै छियो आय ई जे सफाइया क के रोड पर जे फेंकै छी जखन को शरम विचार नहीं रे आ उ पंडित जी का देह पर फेंकला पोतना देखियो त आय ई घर दुआर साफ करै है आ रोड के देखियो त कते कचरा उठा के धो देलकै है। ई बेला जा बे शर्मा कनपा ये निकाल रे रे बे शर्मा संस्कार नहीं है आय निकाल घर से बाहर। बुझियौ त सब्जी मार के जब सुन रहल घर के अंदर में सब्जी मार के निकाल के भात खाओ कि ससार दै छियो अखने आय की बुझलिए रे रोड के तू खराब क के धो देबही ई कचरा पचरा पसार के अपने घर चक चक आबै है आ रोड पर जे कचरा फेंकै है। ए ए चले मैं के नहीं समझाबै छी मैं के नहीं समझा छी जे मुंह पर हमरा पोतना फेंक देलक हन से देखता देखता देहात के हालत की भेल से आइ रे पंडित जी की भेल? पंडित जी हमर माय नहीं है। माय नहीं है त क्या हम रे? पंडित जी रे क्या हो रे भौजाई हाव? नहीं। त क्या हो मौसी हाव? नहीं मौसियो नहीं। ये शर्मा तो हाव के मामी हाव की? नहीं पंडित जी। नहीं तो दादी जरूर होतो, दादी जरूर होतो। दादी हाव की? नहीं दादी नहीं है का, ये हमार बाऊ है। आप रे बाप, ई तोहर बाऊ? हाँ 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 पंडित। लेकिन हे बाऊ, लेकिन बात ठीक कन हो रे। आय बुझियो, ई जोक सन के मर्दावा के देखियो कते सुंदर बहू भेट गेलै। आ हम जे हटा कट्ठा उल्लू के पाठा छिछियाल फिरै छी, बौआल फिरै छी, लेकिन हमरा बहू अभी तक नहीं भेटल हन। आय रे शर्मा, ये तोहर तक किस्मत टांग उठा देलकौ जे यहाँ चिकन बहू भेट गेलौ, बुझली कि नहीं? आ ताहि दुआरे जे गलती केला हन तऽ माफो कऽ रहलियै हन, लेकिन माफ नहीं करतियौ जल्दी हम, बुझला कि नहीं बुझला? ठीक है पंडित जी। हाँ जा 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 घर जा जा। प्रणाम पंडित जी। जा जा। ए ए ए ए एकटा माता बिसारि गेलियै। ई जे कचरा तू जे फेकलियन सड़क पर जे कथी ले से कह। पंडित जी दिवाली के टाइम छै कान, घर के सर सफाई केलू हन, उएह दुआरे कचरा सबके सबके घर से निकालि के आ रोड पर फेंक देली। रे घर के जे चिकन खोले लीप पोति के, आय ओहिमे चूना लगा ले, रंग पोति ले, किदुन कहाँ लगा ले, आ बहू के कहियन नवका साड़ी पहिर के छलर छलर कऽ के चलतौ। आ घर के या गाड़ी में जे कचरा लगेने छी से शोभा देतौ? ई शोभा देतौ? आय जहिना घर दुआर के सफाई सुथरा केले हन, ओकरा जे रंग पेंट केले हन, दिवाली में नया नया कपड़ा पहिनबे, तै वएह हिसाब से घर के अगुआइत पछुआइत रोड सड़क पर जे कचरा है सबके साफ करबाक चाही। ई नहीं कि घर सुंदर आ बाहर छुछुंदर। आय जे बस सुंदर रहत बैठल। ठीके कहलिए पंडित जी, अगर घर के हम कचरा निकालि के हम बाहर में फेंक देबै अगल बगल में, हाँ, तो उ सड़तै तऽ हमरे बीमारी नहीं फड़तै। बीमारी फैलतौ नहीं। सही बात। पूरा सफाई कर। अहाँ कहलिए अखन के देखियो पंडित जी हम सफाई करै है, बाहर गंदा लगबै है, बाहर गंदा लगबै है। सब का के सफाई करै चलै छियौ हम। जाओ पंडित जाओ, बाबू के समझा दी हैं। जाओ जाओ पंडित जी। प्रणाम पंडित जी। लेकिन बहू जे है एकर बड़ नीक रहे। गोरकी के देखे के जे हमरा जे है टिकी में के ढील बुझाया, झर झर गिरे लागल। बड़ नीक भेल। सबटा अथी कर देली जमा, सब आब कचरा वाला ऐते नै त सबटा मतलब बेच लेब ओकरा हाथे किया? सही बात। हां अरे कम से कम बात तो हमर बुझलकै। कते आदमी एहन होय है जे बाते ने बुझैत रहे है आ बलगंगी बतियाइत रहे। अरे बाप रे बाप, देखियो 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 रोड पर कते कचरा फेंक देलकै हन। आय देखियो त, अरे बाप, आय ई कचरा के ढेरी में आवाज कथी के आ रहलै हन? आय ओ पता लग गेल, ई आदमी के बच्चा है, आदमी के बच्चा चिचिया रहलै हन। देख देख ना के है कन? आय आय बाप रे बाप, हैं ई त बड़ी गो के आदमी बुझा रहलै हन। ए रे भगला, ए क्या था तू रे, क्या था रे? पंडित जी आय हमसे भागल, घर से भागल। अब भागल छा तू? आय बुझियो बुझियो, आय ई कचरा के ढेरी में तू की कर रहली हन? जरूर तू जे है पियकरा होबे, जरूर तू पियकरा होबे, तब तोरे दशा हो। पंडित जी पहले तो तोरा बाद में देखबो, पहले कचरा फेंके वाली के देखे दे। ए आय घरमारी, आय आय बेला दिया बेशर्मी, कनको यहाँ के जे अथी नहीं होय है। पंडित जी की बात, अहाँ के कोनो दिक्कत? हाय कनको यहाँ के शर्म विचार नहीं होय है। आय की भेल पंडित जी? घर के सफाइया करै छी आ रोड पर कचरा आ के फेंकै छी का? आय आ कचरा फेंकलौ त फेंकलौ, लेकिन ई बेचारा बाल बोध के जे कचरा के ढेरी में फेंक देलियै, ई कोन तू के बात भेलै ये? आय हाय कचरा धिया पुता के यहाँ फेंक देलियै कचरा के ढेरी में। हमर धिया पुता छै, धिया पुता, धिया पुता छी। रे धिया पुता नहीं होते त यहाँ के जे भैंसुरे होत। हाय कचरा में किया फेंकलियै? ई बात अहाँ किया बाजै छी? हमरा धिया केहन हाथ, हमरा भैंसुर कतौ से ये? रे त के है भगना है? हाय आय भगना त भगना तेगना नहीं छी हमरा। जा त के है पितिया ससुर है की? हाय पंडित जी तै ने हमर पितिया ससुर किया रहती? हां आई रे की बाप बाजि रहल छी अहाँ? पंडित जी आय हम बताबै छी। क्या छी अहाँ बौआ, क्या छी? हम ई छी अभगली बहू के अभगला से। आहि रे बाप, घर कलियुग, घर कलियुग। बुझियौ का पति के एहन काज कऽ के लोक फेंक देतै कचरा के ढेरी में। देखे छियै बांध चोन के ठेठा के यहाँ पे मिटा देलक। केहन लोक छियै, आइ केहन लोक छी? कचरा के संगे संगे जे सै के किया फेंक देबै कचरा के ढेरी में? पंडित जी अहाँ पति परमेश्वर होइ छै। अहाँ पूछै छियै तऽ हम कहि रहल छी। हाँ पति छियै, ई तऽ कचरे के लायक छै, तऽ एकरा कचरा में नहि फेकबै तऽ कतऽ के फेकबै? कचरा के लायक छै। दीपावली के समय छै, अखन केकर घर अंगना ने साफ करै छै दुनू प्राणी मिल कऽ? ई बजर खसुआ कतऽ कहाँ से जे छै से पी पाक आबै छै, भरि राति जे छै से भैंस जात भोकरैत रहै छै। आब अहीं कहियौ जे केना बर्दाश्त करियै? बिहार में दारू बंद छै, मुड़ी मचरा के कतऽ जे भेट जाइ छै। पति के ओना कऽ के नहि मारियौ रे, केहनो है तऽ देवता छथुन, ओकरा प्रणाम करे के चाही। आँय बुझियौ किया मारि बैठलियै यहाँ, किया मारि बैठलियै? तऽ रहतै घरवाला, घरवाला नहि तब ने। आँय ई कचरा लागि छै तऽ कचरे नहि रे रखबै एकरा। बौआ आउ, बुरा नहि मानब, तोहर तऽ भाग चमकल हौ जे तोरा बहुओ हौ का, लेकिन हम तऽ जे छिछिया रहल छी, हमरा बहु नहि अखन तक भेटल हन। आँय कम से तऽ कम, कम से कम तोरा बनि कऽ तऽ रखै हौ का, हमरा तऽ कोइ बननाहर नहीं है, ताहि दुआरे उदाम ढाकर नहीं तऽ बौआ रहली हन। कथी लए उदाम बौआ छी? लऽ जाउ हमरा कनिया के। ओहि खेती में जाइ छी तऽ कहै हे धा, ओहि खेती में कहै तऽ हे धा, कतौ स्थायी नहि लोक रहै दैया। लऽ जाउ ने ओकरा, हमरा छुटकारा मिलत। यौ पंडीजी आँय लऽ जाउ हमर कनिया के। लऽ जइयौ? हाँ लऽ जाउ। आइये से कहलक हन कि जे हमरा से नहीं सम्हरै है, जे यहीं लऽ जइयौ, चलबै हमरा संगे? गे माय गे माय, पंडीजी ई की बाजि रहल छै? कहै छै जे बियाह एक बेर होइ छै, दू बार दोबारा नहि होइ छै। और एक चिटकी सिंदूर के अहाँ कीमत की बुझा गेलियै पंडीजी? अहाँके हम गोर लगै छी, पैर पकड़ै छी पंडीजी। आब अहाँ चुटकी सिंदूर के जे कीमत बुझलियै हन, से के कचरा के जे ढेरी में फेंक देलियै, आब चुटकी के सिंदूर के जे अहाँ महत्व बुझै छियै? बुझियौ केहन के लोक सब छै, आब पता लगलै है। जल्दी सफाई सुथरा कऽ कचरा हटाउ रोड पर से, घर दुआर के चकाचक केने है आ रोड पर कचरा लगेने है। बुझियौ आँय केहन के लोक सब होइ है का। देखलियै सब्सक्राइबर बाबू रे, अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छी, ओकरा सबके तऽ समझाइए देलियै, लेकिन अहाँ सब समझू बुझू, घर दुआर के जे दिवाली में नीक जकाँ सफाई सुथराई कऽ के राखू, घर के अगुआइत पछुआइत सबके सफाई कऽ के राखियौ। ई नहि कि घर चकचका लेब आ घर के अगाड़ी में कचरा धऽ देबै, ओ कचरा के सुगंध के लेतै? अहीं सब ना, आ वएह से तरह तरह के बीमारी फैलै छै। ताहि दुआरे दिवाली में अपने सब जे बढ़िया जकाँ घर के दुआर के जे चकाचक करू, पक्का के घर है तऽ जे रंग पेंट करवाउ, आ मट्टी के घर है तऽ ओकरा लेब मुनि के चकचकाउ, बुझली कि नहि? आ जते कचरा उठा कऽ कचरा के जगह तहाँ जाकऽ फेंकू, आ नहि तऽ जे कचरा वाला के जाकऽ बेच दियौ, बुझलहुँ कि नहि?